दरभंगा एम्स। दरअसल दरभंगा एम्स पर मोदी जी के एकटा बयान अबैया, दरभंगा में एम्स खोलल गेल। बस बात की छलैया, विपक्षी सबके तऽ बैठले बैठायल मुद्दा मिल गेल आ सबके कह लागल झूठ झूठ सफेद झूठ। आ वास्तव में दरभंगा में तक कोनो एम्स खुललैया नहीं, आ जब एम्स खुललैया नहीं मोदी जी के जे ई बयान चलि अबै है, राजनीतिक भूचाल एनाइ तऽ अनिवार्य है। आ विपक्षी सब ई कहि रहल है कि मोदी जी झूठ मूठ के क्रेडिट लऽ रहल है, दरभंगा में तऽ कोनो एम्स खुलले नहीं। ओहिठाम जे बीजेपी के पार्टी के नेता सब है, मंत्री सब है, उनकर सबके कहनाम है एम्स के तऽ राज्य सरकार जे नीतीश कुमार जी के सरकार है वो लटका के भटका के रखने है, ये काम नहीं हुआ दे। एक दोसर पर आरोप प्रत्यारोप के दौड़ जारी है। ठीक ओनाहिए जेना फुटबॉल मैच में जे होइ छै कि गेंद के सुट मारि के उम्हर आ उम्हर सुट मारि के उम्हर। दोसर उदाहरण करी तऽ ठीक ओनाहिए जेना कि नीतीश बाबू खन बीजेपी के साथ तखन आरजेडी के साथ, तेनाही एम्सो के हाल है। खन तऽ सुनो में अबैया कि जे डीएमसीएच के कंपाउंड में एम्स बनत, तखन सुनो अबैया कि जे शोभन बाईपास में बनते, लेकिन बनि कतौ रहल नहीं है। तो चलू आप कनी एम्स पर कनी संक्षेप में कनी जानकारी दऽ दै छी। दरभंगा में एम्स बनऽ के घोषणा 2015 में होइ छै। ई बात सुनि कऽ मिथिलांचल वासी के ई लगैया कि हमरो सबके दिल्ली जकाँ एम्स दरभंगा में मिल जायत आ इलाज कराबऽ के लगे में सुविधा मिल जायत। लेकिन ई बात लटकैत भटकैत रहैया आ 2020 में जाकऽ ई बात तय भऽ जाइ छै कि एम्स डीएमसीएच के कंपाउंडे में बनत आ बजट के ऐलान सेहो कऽ दैया। एहि तरह से सब लोग के ई लगे आब एम्स बनऽ के रास्ता साफ भऽ गेल, आब एम्स बनि जायत। लेकिन देखिए किछे दिन के बाद एनआर नीतीश कुमार जी के सरकार बदलि जाइ छै। नीतीश कुमार जी बीजेपी से हटि कऽ आरजेडी के संग में सटैया, तेनाहिए सरकार बदले तेनाहिए एम्स के जमीनो बदलि जाइ छै। आब एम्स के जगह दरभंगा के डीएमसीएच के जगह छोड़ि कऽ शोभन बाईपास में दऽ देल जाइ छै। राज्य सरकार कहैया कि एहिठाम जाकऽ एम्स बनाउ। आब एहिठाम जे से केंद्र के टीम अबैया, एहि जगह के निरीक्षण करैया, निरीक्षण कऽ कऽ चलि जाइया। आ जेनाकि बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी जी के आरोप है, ओकर कहना में ओहि के हिसाब से जांच टीम एहिठाम से जो वापस दिल्ली जाइ छै तखन तक सब कुछ ठीक ठाक रहे, लेकिन ओहिठाम जाइते किछु मंत्री के दबाव में आबि कऽ ई कहैया कि जमीन लो लैंड है, यानी कि ई बहुत गहीर में जगह है, एहिठाम एम्स नहीं बनि सके। एहन आरोप बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव जी के है। एहि प्रकार से एम्स के कार लटकल है, भटकल है। एम्स कतऽ बनत, कहिया से बनत, केना बनत, एकर कोनो बात तय नहीं है। एम्स के काज फसल है। लेकिन वही बीच में जब मोदी जी के ई बयान चलि अबै है तब राजनीति गरमा जाइए। दरअसल मोदी जी एकटा कार्यक्रम में 12 अगस्त के अपन सरकार के उपलब्धि सब गिनबैत रहैया आ वही में कहि दै छथिन इसके गुवाहाटी में, पश्चिम बंगाल के कल्याणी में, झारखंड के देवघर में, बिहार के दरभंगा में एम्स खोलल गेल। आई एम्स वही उद्देश्य से खोलल गेल से कि लोग के इलाज करबा के लेल दूर नहीं जाय पड़े। आब ई कहि तऽ देलखिन, लेकिन ई कहऽ में मोदी जी के धोखा भेल होय या जे स्क्रिप्ट लिखनहार होय ओकर धोखा होय, जे जना होय, लेकिन ई गलती से बजा तऽ गेल। हमरा जन तेना लागि रहल है कि जे कोई एकर स्क्रिप्ट लिखने हैत ओकरा ई लागल हेतै, कियाकि दरभंगा एम्स के चर्चा सेहो तऽ बहुत दिन से 8 साल पहिले से चलि रहल है, तऽ हुनका ई लागल हेतै कि भऽ सकैए दरभंगा में एम्स बनि गेल होय या कार्य प्रगति पर होय, तैं जे से एहन लिखा गेल हेतै। लेकिन जे जना होय ई गलती तऽ भेल है। तऽ मोदी जी से कहऽ चाहब कि गलती के सुधार करऽ के लेल अहाँ लग एकेटा विकल्प है, कियाक तऽ कपार पर 2024 के चुनाव सेहो है या बिहार में अहाँके प्रचार करे के लेल सेहो आबऽ पड़त। तऽ एहि झूठो के सही साबित करऽ के लेल अहाँके पास में एकेटा उपाय है कि जते जल्दी भऽ सके एम्स के कार्य आरम्भ करू, जेना करऽ पड़े जे उपाय करऽ पड़े, लेकिन एम्स के निर्माण कार्य आरम्भ करू। अहाँ सब कहबै कि ई वीडियो मोदी जी तक पहुँचबे नहीं करते। हाँ, भऽ सके मोदी जी तक ई वीडियो नहीं पहुँचे, लेकिन अहाँ सब जब शेयर करबै तऽ मिथिलांचल के जे नेता है, जे बीजेपी के नेता है, उनका सब लग तऽ जरूर पहुँचते आ उनको सबके वोट लेके जे मिथिलांचल के नेता है बीजेपी के, उ सब उ नेता सब कहथिन मोदी जी से कि प्रकार के गलती बयान तऽ चलि आयल, एकरा सुधार करऽ के लेल इएह उपाय है कि जते जल्दी भऽ सके दरभंगा में एम्स निर्माण कार्य आरम्भ करू, जैसे कि हमरो सबके बाजऽ के मुँह हैत। आ हम उम्मीद करब कि बहुत जल्दी दरभंगा में एम्स के निर्माण कार्य आरम्भ होय, जैसे कि मिथिलांचल वासी के इलाज कराबऽ के लेल दूर नहीं जाय पड़े, आसानी से लग में इलाज भऽ जाय। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।